हाँ। अरे हमरा केम्हर लऽ जाइ छी? अरे देखा रहल छी अपन जथा। इहे जथा पलोट अछि? सब, हाँ देखा रहल छी। देखै छै ने, ये 12 कट्ठा के पलोट भेलै, ओ 17 कट्ठा के भेलै, उधर 20 कट्ठा वाला है, बुझलियै? सब तऽ पड़ते अछि। की कहै छी रे, बाढ़ि जे एहि बेर एलै, ओ ओहि बाढ़ि के चक्कर में धान छलियै रोपने, सब दहा भसा गेलै आ किछु जे बचलै से देखियौ घास भूसा नहीं तऽ बचल अरे है। बा, हमरा नेपाल में हाँ। तऽ दू दू बेर का धान होइ छै, तऽ एना में दिन केना कटतै सारू? वएह तऽ सोच रहल छी। दूर ए राजा मत रह दूर, ए राजा मत रह दूर, परवल बेची बेची टिकवा गढ़ेबै, आ परवल बेची बेची टिकवा गढ़ेबै, आ टिकवा पहिरबै जरूर, टिकवा पहिरबै जरूर, ए राजा मत रह दूर, परवल बेचे जाए भागलपुर। सबके खेत पथार भऽ गेलै, हमरे है बचल। कहलियै ओकरा काटि के माल के खुआ देबै। हाँ। आ तकर बाद जोता के जे है गहूम बाग कऽ देबै। गहूँ, हाँ, गहूँमक सीजन आबि गेलै ने। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ई करू, बुझलियै? वएह कहलहुँ सारू। हाँ हाँ। कहलहुँ कि दिल्ली, मुंबई आ कलकत्ता में की राखल है रे? अपन जे मिथिला के धरती है, हाँ हाँ जे बहुत महान धरती है, यहाँ पर जे कोनो उद्योग लागि जेतै, कोनो फैक्ट्री खुलि जेतै तऽ लोक दिल्ली मुंबई कथी लए जेतै? आइ जे हम परिवार छोड़ि कऽ दिल्ली बम्बई रहै छी, दिक्कत अछि तेँ ने यौ, नहि तऽ अपना मिथिलाञ्चलमे, अपना बिहारमे, अपना दरभंगा मने ई जो रहितै रोजगार तऽ हमरा कोन काज रहए जाइके दिल्लीमे? से तऽ लोक मजबूरिए जाइ है, बुझलियै? मजबूरी आदमीके जे नहि कराबै। आ केकरा नहि होइ छै जे अपन मातृभूमिमे रही? ऐं, आइ पेटे खंगने मातृभूमि छोड़ि कऽ जाइ छी ने यौ? हाँ हाँ। ऐं? आ देखै छियै खेती में कते रुपैआ लगा हाँ, देलियै। से तऽ लागै आ छै। फसल बर्बाद भऽ गेलै। कि देलक तऽ कि आब नहि? की करू, कपार फोड़लू। कि देलक कि नहि? कथी? सरकार की देलक कि नहि एते क्षेत्र में? अरे सरकार की देतै, दैते दैते भोर कऽ दै है। आ तेते नहि जे है नियम कानून तौर तरीका है जे ओहिमे हमरा जा होत, आँय, ई अरे- बूढ़ के शरीर जे है घूमते फिरते टाइम पास भऽ जेतै। इहे बात कहलहुँ सारू। ई खेत पथार देख लियौ। हाँ, देख लै छी। हाँ। हैया देखै छी। परवल बेच जाएब भागलपुर, ए ए, राजा मत ए, ए, ए। दूर। क्या क्या था गे, क्या था? आ तू के था? क्या देखियौ सारू भाई। की भेल यौ? देखियौ दिना दान इस खेत में पैस के जे काटि रहलै हन घास। आँय, एक तऽ धान हमर नहि भेल एहि बेर बाढ़ि के तर चलते, आ ई देखियौ तऽ घास कोड़ि ला एलै। नहीं है धान उपजल तब ना घास काटे छियै। से यहाँ के खेती है जे यहाँ काटबै? के छी अहाँ, कतऽ घर पर है? ओहि टोल में। अरे सुनू ने सारू, कथी ला पूछै छी के छै? कुछ आज्ञा के वो खेती में ढुकि जेतै। आ कनि काटि लेलकै तऽ की भऽ गेल? से चुप रहू अहाँ, बीच में नहीं बाजू। है क्या दर बेटी छी अहाँ, के करबौ छी? है बाजू नहीं है। एना काहे अहाँ ठुनका मारै छियै? ठुनका मारबै कि अहाँ के मुँह कान के तोड़ि देब हम? अहाँ के छोड़ि देब की? हमरा- मुँह कान के तोड़ि देबै से? हमरा मारबै तब की? ए सारू। हे सारू, हे सारू। अहाँ के कहलहुँ ने, बूढ़ समझा भऽ गेल, दियौ। बूढ़ भऽ गेलो, सटिया गेल हुआ, कथी लए मुँह लगबै छी यौ? आइ बूढ़ भऽ गेलै के की मतलब? कनि हटि जाउ ने, कथी हे, लए? समझा लियौ बूढ़ो बूढ़ोरा के। टांगर खत्म भऽ गेल हमर। ए फरिया लेबै हम। ए की बुझै छियै रान में समाज के खेती? फरिया लेबै हम। यौ। बुढ़ारी में एते ताव। हे। ए? की बुझाय हमरा? उल्टा तोरा फंसा देबो। हमरा? हाँ तोरा। हम तोरा की केलियौ जे फंसा देबी हमरा? हम आँय? तोरा की करबो, हम फंसा देबी हमरा। तऽ धान काटे गेहूं अथी जे काटे छलियै, भगवान हो भगवान, एहि बुढ़ौरा के चक्कर में हमरा मुंह एकदम लुलुआ गेल, तोतरा गेल। हे, अहाँ के की बुझाइया? बपौती है यहाँ के, से के बपौती है? ए साईं के नाम नहीं लियो, साईं पर न जा सकै दै छी। बपौती आ पपौती के ले काट ले कन। की यहाँ कटली हमरा में घास? की कटली है? काटब। काटबै? हां काटब। ए, अहाँ के की करबै? से वाला है? अहाँ के से वाला है? अहाँ के से वाला है? हाँ? उल्टा अहाँ के- फंसा देब हम, उल्टा। अहाँ के से वाला है? उल्टा फंसा दे। फंसा नहीं देब त की? हे सारू, आँय? यौ। केना के फंसा देबी तू? केना के फंसा देब? सुनू ना। एन्ने से कपड़ा चीर लेबै, एन्ने से कपड़ा चीर लेबै, सुनू तोरा ने यौ फंसा देबौ। सारू। महिला से मुंह लगबै ला। एकरा चलते रखने छै खेती हम उपजा के, हैं? या बेला दिया। रे निर्लज्जा। हैं? बेशर्मा, कुकर्मा कहै अहूँ के। चुप रहू ना। है, तू चुप हो ना, तू जानो ने। झूठा के बीच में अहाँ आबै छह। नेपाल से एलियन होश में रहू ई नहि कि अहाँके टांग टूटि जा आ बाउ कहत जे ओतऽ जाके तोड़वा अरे ई लेलक बात बुझलियै अहाँ सब लड़ब तऽ कते इज्जत पर पड़ै नहि आयो छोड़ू नहि यौ ई हमर गाँव घर हाँ अहाँके के बुझाइया अहाँके की बुझाइया के बुझा क्या फदानी भऽ जायत केस सार करबै हम रुकू ना क्या फदानी अरे रुकू ना साहब हे भगवान हे हमरा घरवाली के के मारे छ हां हम यहाँ हम अपने घरवाली के घर वाला छी एकलौता घर वाला रहियौ चाहे अथी रहियौ से रहियौ एकर कि हमरा खेती में आके घास कर लगिया घास करले त की कौन सा पहाड़ अहाँ के तोड़ देलक हां जाते ने कटलक हन जेना लगा संपत्ति चोरा लेलियै हमर ते सुंदर ए, घरवाली के हमरा जगह देखत टाइट भऽ के नहि बोल नहीं तऽ धन मना देबौ ए सारू रुकू हे हल्ला मत करू नहीं करू हल्ला सारू नहीं करू। छोड़ू अहाँ अरे बाप रे डांट धन तोड़ मना देलक। देबौ ए धन मनेबै से हम या हटू तऽ हम एकरा से फरछिया लेबै ओकर असगरे सुनू ना असगरे अरे हम भगवान पेरू के मल टकरा दियो रे ए हे छोड़ दे छोड़ दे मर जेते बुढ़वा बुढ़वा मर जेते तो के पतिया लग बुझाइया जात हम सारू। नहीं तऽ हमरा यहाँ मारि देबै बुढ़वा के कुछ भऽ जेते पतिया लग जात पतिया नहीं मारियो देखे जे हाफे है केना केना बाप रे मत लगा हमरा सारू के मार देलकै रे मार देलकै कला बुढ़ारी में ताव हो एते 2 महीना भेल हन बाबा सिर के ऑपरेशन के बाप रे बाबा सिर के ऑपरेशन भेल कुछ भऽ जेते तो पतिया लग अहाँके जेते फंसा देब हे अहाँ के फंसा अहाँके देब फंसा देब चुपू नहीं है सारा चिराबे के होतै तऽ हम फेर चिरवा लेब चिरवा लेकिन लेब। एकरा हम नहीं चल छोड़बै तऽ नहि छोड़बै जल्दी भागू घर यहाँ हे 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 छोबा रे ए, बाल में झट्टा रे या तोरा जुआनी में हर हर रे तोरा हम खून लगा दियो रे ये सारू हैया पकड़ू ना केहन है एते बुढ़ारी में मेहनत से बताओ है एते मेहनत से हम काट लिया घास सारू। छोड़ला या सब घास नहीं काट भगवा लेबो। तू रे चल रे। अरे अरे चल रे सारू। पोता रे हाय जा धो अरे चल रे सारू। ओकरा मुड़ी मचर के चूल्ही में लगा ए बुढ़वा के सही तू ना मर जा बुढ़वा मर जातो रे चलू रे मर जात चलू एगो बहु मरले फेर बहु मर मर जेतो जात बुढ़वा के पतिया लागत भागू अरे ना। बाप रे कहलहुँ इज्जत प्रतिष्ठा बचबै के अछि सारू सारू की भेल सारू हाँ की भेल यौ अरे की करू हॉस्पिटल लऽ जाउ यौ हॉस्पिटल नहीं लऽ जाउ की होइया पेशाब लागि गेल ए तऽ कऽ लिअ ने कऽ लिअ हेतै कऽ लिअ कऽ लिअ बाप रे कऽ लिअ कऽ लिअ कऽ लिअ धोथिया गे धोथिया कते कैस के नहीं धक्का मारलक बाप रे सारू हाँ सारू बाजू ना बाबा सिर के जो ऑपरेशन करेने रहियै हाँ हाँ ताहिमे से 2 गो टाका टूटि गेलै दूगो टाका टूटि गेल हाँ हाँ अहाँ बुते होतै देल टाका? हमरा बुते हाँ देखू तऽ अहाँ बुते होतै कि नहि हमरा बुते केना हेतै ओ डॉक्टर साहब ने करतै यौ आइ रौ बा अहाँ बुते नहि होतै नहि डॉक्टर साहब करतै चुप रहू अहाँ बुते नहि होतै तऽ हम पूछै छियै अगला से के सब्सक्राइबर बाबू बाबा सिर वाला जे टाका टूटलै तकर देल अहाँ से पार लगतै। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद। ये ढोरिया ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। दुर्जरे रे ई सब केला से की होय है? की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ पहिले किया ने बतेला रे बहन पोता? पहिले कहाँ कहाँ पुछलही?